नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। आइ ऋषि तर्पण अछि आ ऋषि तर्पणके अवसर पर जिनकर पिता स्वर्गीय भऽ गेल छथिन ओ सब जनकपुर धामक प्रसिद्ध धार्मिक स्थल गंगा सागरमे तर्पण देबऽके लेल आयल छथि। एहिठाम हजारोके संख्यामे करीब 5 बजे भोरसँ पूरे भीड़ लागल अछि। ई क्रम दिन भरि चलत। एहिठाम हम एकटा पंडीजीके देख रहल छी, ओ की कहै छथिन। अपनेके शुभ नाम की भेलै? हमर नाम भेलै अरुण कुमार झा और गाम के नाम अरुण पुरोहित कहि कऽ बनौली निवासी हम छी। अच्छा, बनौली महोत्तरी। जी। हाँ। महोत्तरी पिपरा गाँव पालिका अंतर्गत। हाँ। अच्छा, आइ आइ के ई परंपरा की छै? आइ के परंपरा छै जे ऋषि पूर्णिमा अगस्त ऋषि के तर्पण के मतलब जल से तृप्त कयल जाइ छै। एहिमे जकरा फुलकी कहै छी हम अहाँ, ओहि फूल के नाम छै, ओकरा पढ़ल जाइ छै काश पुष्प, अर्थात आकाश फुलकी ऊपरे मुँहे फूलै छै, ताहि दुआरे ओहि फूलके नाम छै काश पुष्प। आओर ओहि काश पुष्प लऽ कऽ, फल लऽ कऽ, रत्न लऽ कऽ, यथा वस्तु लऽ कऽ ऋषि लोकनि सबके जलसँ तृप्त कयल जाइ छै। पहिने तऽ हुनका आवाहन कयल जाइ छै, कहल जाइ छै ओम आगच्छ मुनि शार्दूल तेजो रासो जगतपते। हे एहि जगतके पतिके रूपमे जे अपने ऋषि मुनि सब छी, अपने लोकनिके आवाहन करै छी आओर एहि जलसँ, एहि अर्घसँ अपने सब तृप्त हो, अर्थात सब ऋषि मुनिके जल देल जाइ छै। सब मुनिके देल जाइ छै। आ एहिमे की छै, जकरा पिता जीवित रहै छै चाहे माता जीवित रहै छै, की परंपरा छै? खास कऽ कऽ एकटा लौकिक व्यवहारमे एकटा हँसीके रूपमे सेहो छै। एहि पूर्णिमाके लोकसब गाम घरमे कहै छै कोन पूर्णिमा, तऽ टुगरा पूर्णिमा कहि कऽ कहै टुगरा, छै। टुगरा। हँ, तऽ ताहि दुआरे खास कऽ कऽ जे तर्पण करऽ उएह अबै छथिन जिनकर पिता स्वर्गीय भऽ गेल रहै छनि। जी। आ एहिठाम आओर व्यक्ति सबके हम देखै छियै। अहाँ कथी करऽ आयल छियै? हमहूँ तर्पणे देबऽ आयल छी। तर्पण देबऽ? जी। आ कए वर्षसँ दऽ रहल छियै? 5 वर्ष। 5 वर्ष। जी। अहाँके माय जीविते छथिन कि जीविते छथिन। अच्छा, पिता जकरा सबके नहि रहै छै ओ सब करै छथिन। जी, जी। एहिमे की सब होइ छै? वएह एहिठुना तऽ ऋषि जी के तर्पण जेना कहलथि हँ पंडीजी तहिना। अच्छा, ऋषि के तर्पण के जी। ताहिके बाद? ताहिके बाद पितृ तर्पण। जी। जी, एहिठाम एक आदमी आओर देखै छियै, ओ की छै परम्परा? जी, परम्परा ये है कि पहिने तऽ आइ मुनि अगस्त जी के जल चढ़बै छै, हाँ। तेरा बाद में 8 दिन पिता पितराइन के, बाबा दादा नाना सबके जल अर्पण केली। एकरा बाद में हमसब पिरबारी केओ खीर केओ बालू, हमसब खीर के परम्परा से हमरा सबके खीर के पिंडा दऽ के बाबू के पिता पितरा खुश। आ जकरा कथी कहै छै, बाबू आ माय मात्रे मरल रहल, बाबू जीवित रहल, ओ दै छै कि नहि? नहि दै छै। अच्छा। बाबूके दै छै। अच्छा। बाबू स्वर्गीय हो जेतै, माय स्वर्गीय हो जेतै। अपनेके शुभ नाम की भेलै? हमर नाम भऽ गेलै दिलीप झा, घर ये हमर बनौली। अच्छा, बनौलिएके छी अपना। अच्छा, बनौली गामसँ कते गोटे आयल हेबै ई तर्पण देबाक लेल? बनौली गामसँ कमसँ कम 500 तऽ बेसी आदमी आयल हेबै। एहिमे टुहरा पूर्णिमा छै, बाबूजी नहि रहलाके बाद जे छै से लोकके आइ ऋषि तर्पण भेलाके कारणसँ आइएसँ तर्पण शुरू भए जाइ छै, 16 श्राद्ध जकरा कहल जाइ छै से। आ बहुत आदमी बनौलीसँ हमसब अबैत रहै छी एहिमे। जी, बनौलीसँ अबै छै। आ एहिमे अहाँ की सब केलियै? चूँकि अहाँ भऽ गेलै कि एखन एबे केलियै? नहि, हमर काज तऽ भऽ गेल। एहिमे जे छै ओ फुलकी कहै छै, काश पुष्प कहै छै, ओ लऽ कऽ शंख लऽ कऽ। फुलकी कथीके फूल होइ छै? ओ जे होइ छै से राड़ी होइ छै। राड़ी जे छै से राड़ी जखन फुला जाइ छै तऽ ओकरे जे कि जे फूल होइ छै ओहि लऽ कऽ जे छै से आइके इहे फूलसँ जे छै से ऋषिके आइ तर्पण होइ छै। आ हमरा सब लग एकटा पंडीजी छथि। अपनेके की नाम भेलै? श्रीराम कुमार झा। कतऽसँ अपने एलियै? बिसौलसँ। बिसौलसँ, मने भारत दिस एलियै। जी। आ उम्हरसँ कते गोटे एहिठाम आयल छी अहाँके? लमसम सब गाँव मिलाकऽ 50-60 टा पंडित छथिन। एहि सबमे बहुते प्रकार गाँवके छथिन। अच्छा पंडीजी, आ आओर जे आदमी सब अहाँके तर्पण देबऽ वाला सब कते आयल हेतै? मतलब लाखोमे लगभग लगभग एतऽ छन प्रस्थान सब गोटाके बहुते आदमी छथिन एहिठाम। एहिमे की की मंत्र सब होइ छै? मंत्र कनि पढ़ि देल जाउ। एहिमे ओम कुम यो निसुपन्ना मुनि नाम मुनि सत्तम उद्यन्ते लंका द्वारे अर्घोयम प्रति घृषिताम ओम शंखम पुष्पम फलंतोयन रत्नानि विधानि च उद्यन्ते लंका द्वारे अर्घोयम प्रति घृषिताम ओम ओम आकाश पुष्पति सम्भव उद्यन्ते लंका द्वारे अर्घोयम प्रति घृषिताम ओम माता पिता भक्ति जन माता पिता महाभारत समुद्र सुखितो जे समय अगस्त प्रसिद्ध तू। हँ, मने अगस्त ऋषि जी के तर्पण देबऽ के तर्पण होइ छनि, हँ। अच्छा, ओहिसँ की होइ छै से कहल जाउ। बादमे कहब, जी, ओहिसँ की होइ छै? ओहिसँ जी जी। दर्शक वृंद देख सकै छी एहिठाम लोकसब तर्पण दऽ रहल छथिन आ खास कऽ ऋषि अगस्त मुनिके एहिमे तर्पण देल जाइ छै आ ओहिके रूपसँ अहाँके अपन पिताके जे जिनका सबके स्वर्गीय भेल छथिन हुनका सबके एहिके माध्यमसँ हुनका सबके पुण्य होइ छै, तेहन परम्परा रहल छै। केना तर्पण देल जा रहल छै दर्शकवृन्द देख सकै छी। एहिठाम पोखरिमे लोकसब फूल जे राड़ीके फूल होइ छै से आ खीरा लऽ कऽ एहिठाम जे छै से तर्पण देल जाइत अछि। ऋषि तर्पण एकरा कहल जाइ छै। आ प्रत्येक वर्ष भादव आश्विनके समयमे ई पर्वके रूपमे मानल जाइ छै। एहि क्षेत्रके लोक ओना बहुत आदमी गङ्गामे जाकऽ सेहो तर्पण दै छथिन, लेकिन जनकपुर क्षेत्रके लोक, ओ भारत दिसके होइ चाहे नेपाल दिसके होइ, ओसब एहिठाम आबिकऽ गङ्गा सागरमे आबिकऽ तर्पण दै छथिन। गङ्गा सागरके महत्वके दृष्टिसँ देखल जाय तऽ ई जनककालीन पोखरि छै। एहि दुआरे आ खास कऽ प्रत्येक वर्ष जानकी जीके सेहो मटकोर होइ छै, आ ओहू दृष्टिसँ ई पोखरिके महत्व रहलाके कारणसँ दूर दूरसँ लोकसब जनकपुर अबै छै आ अपन पितरके एहि ऋषि तर्पणके माध्यमसँ शुरू कयल जाइ छै, तर्पण देल जाइ छै। पहिल दिन ऋषिके तर्पण आ एकर बाद एहिके माध्यमसँ जे अपन जे पिता जिनकर स्वर्गीय भऽ गेल छथिन हुनका सबके जे शान्ति प्रदान होइ छै, शान्ति भेटै छै आ दोसर जन्ममे जे ओसब जाइ छथिन हुनका सबके ओहूमे मुक्ति भेटै छै, तेहन मान्यता रहल छै। मॉडल खबरके लेल सुजीत कुमार झा, जनकपुर धाम।